बनेबै तऽ खैबे नहि घोड़ा दूध देलियो तऽ कहाँ पीलही आँय बोतल के बोतल दूध लबै छै से तो दुनू नहि पियै छै चिचियाइत रहै छै तू तऽ एक नंबर के छै दैत दाँत वाला नहि छै भरि मुँह दाँत भऽ गेल हो आ सबटा चुसनी के लोल खोटि खोटि के फेंक दै छी तू सबटा के लोले खोटि के फेंक दे दूध देले तऽ कहाँ पीलही कहाँ दूध पीलही अच्छा दूध आनि दे छोड़ दूध आनि दे बेटा के दूध आनि दे दूध लाबि दे केना चिचियाइ है केना चिचियाइ हम एम्हर भानस करू कि जाकऽ ओकरा सबके पीछे लागल रहू आँय आ भनसा भात निकल कथी खिएबै कथी खिएबै ओना के कहलियै मर्दवा के से दुनू के कनि जलसन हो जाए तब दिहे बाहर तऽ नहि छोड़ि कऽ हमरा कपार पर में चलि गेल परदेश खटै लए आँय अकेले हम परेशान भऽ रहल छी दुनू के खोरि कऽ हमरा खा जायत मारि देत दुनू मिल कऽ हमरा मारि देत केहन भऽ गेलै हन सब सब से ने जाय पापा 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 अच्छा, चुप चुप नहीं कर पापा पापा नहीं कर पापा ला फोन कर छिला पापा से बात कर बिया पापा ला फोन कर छिला पापा ला फोन कर दे छिला रे पापा हमर सोना नहीं कानते पापा फोन कर दे छिला पापा ला नहीं बोला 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 हेलो हाँ हेलो यौ केहन आधी गर्दी बेदर्दी भऽ गेल या की दुनू भेल? को जन्मा के चलि गेल या हमर माथा खा रहल या बुझियौ की भेलै छाड़ा सबके के भेलै कि काल्हि से खूब कानि रहल हे खूब ग्लूकोज भेट गेल भेलै तऽ की भेलै आँय ग्लूकोज ग्लूकोज नहि पियै है दूध तऽ पीबे नहि करे दूध भर भर के दै छै नहि के नहि पियै है बड़का छोरा जे है ओ चुसनी के लोले खोट के फेंक दे थोड़ा दाँत तोड़बा दियौ ओकरा तेहन बात करै छी बाप छी कि कथी छी अहाँ जेना बाबा हाथे ना अहाँ छी अरे चुसनी पाँच पाँच सए के भेज दै छै आ कहै छै खोदि कऽ फेंक दै छै हाँ, फेंक दै छै कहै पापा पापा ली बेटा से बात करू पापा बेटा से बात पापा हाँ बेटा की भेलै की भेलै हमर बेटा की भेलै आँय? करू। पापा से बात करू पापा से बात करू दूध नहीं दिया अच्छा दूध देता दूध देता बकरी के उठौना लगा देता बकले का ना पीबा अच्छा अच्छा चलो चलो भैंस के वाला भैंस वाला जे छै लगा ना पकलान लगे जा तो कथी के दूध पीबे तू अच्छा गाय के दूध लगा देता गाय के दूध जब देखै छियै कहे भैंस के दूध नहीं पीते गाय के दूध नहीं पीते बकरी के दूध नहीं पीते हम कथी के दूध हे पियाबियै एक बेर एकरा डॉक्टर से देखाओ बुझलियै डॉक्टर से हाँ ई दुनू छोरा के हो गई छै ठीक से नो आ खाली दुकान दौरी के सामान खाइत रहै है तऽ दोकान दौरी के सामान खेतै आ हो गई ठीक से नहि छै तऽ ओहिसँ की है बुझियौ की बुझियै पेट के कोनो गड़बड़ी छै छोरा के कनैत रहैया ओकरा बात करो बड़का से बात करो अच्छा बड़का बड़का रे ले बेटा ले पापा के फोन पापा की भेलो बेटा की भेलो बाबू दूध नहीं पीबे नहि दूध नहि पीब आब तू बड़का भऽ गेलो हम की स्वाइ तरकारी खा बौआ मार भात खायल करो नहीं मारवा नहीं है दहक फोन दहक तऽ फोन दहक मम्मी हाँ कहलहुँ डॉक्टर से देखा दियौ डॉक्टर जे छै ने घन चक्कर जे छै घन चक्कर डॉक्टर साहब हाँ घन चक्कर जे छै हाँ से एकर नंबर हैत ओहिमे देखियौ ने सेव हेतै ओ हाँ हाँ से तऽ छै अरे मोक्तापुर वाला के बेटा लखीसराय जे छै ओ डॉक्टर लखीसराय। चक्कर लखीसराय ना हाँ लखीसराय अच्छा अच्छा ठीक छै ठीक छै फोन करै छियै लेकिन दुनू बड परेशान केने हमरा भनसो भात नहि करऽ दे आइया एक बेर माथा हाथ दिया देबै शनि कऽ शनि के माथा हाथ दिया देबै अच्छा पहिले डॉक्टर के फोन कर के बाद में फोन करब किया अच्छा ठीक अच्छा ठीक छै रखै छी आबै छी आबै छी हेलो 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 डॉक्टर साहब घन चक्कर घन चक्कर लसी लखीसराय यस घन चक्कर लखीसराय डॉक्टर बोल रहा हूँ बोलिए क्या एक बात है डॉक्टर साहब बहुत ही बड़का परेशानी छै ओ क्या परेशानी हो गया परेशानी ई छै कि दू दिन से हमर बच्चा सब दूध नहीं पिए छै बस कमे जाइ छै ओ दो दिन से नहीं दूध पी रहा है रो रहा है ठीक है हम अभी आता है जल्दी से आइए ना बाद हम पहुंचता है, कोई परसेंट है इमरजेंसी, उसको हम बता डिलीवरी करवा रहा है। अच्छा ठीक है, जल्दी आइए, चल। की रे बेटा, कथी कहै छै रे? हमरा घुमा दे गला में। घुमा दे। कत्ता घुमबियै, कत्ता घुमबियै? हमरा तो बाटो के वाला सब मारि कऽ हमरा खा देत। मैं पेशाब करा हो गया। उठ, पेशाब करबे, पेशाब करबे, उठ रे, उठ रे बड़का, चल। कोरा कत्ता गधा लेके पगला कोरा में चढ़े हेतै। चल रे, चल, पेशाब कर, चल, पेशाब करै छौ। ओए हो गबा, पेशाब कर, कथी के ले मुँह त घर दीवारी में मुझ ले जो ना तू। हाँ तो बैठ, होता जो ओतऽ बैठ के हेग ले। बाप रे, मर जाब हम एहि दुनू के चक्कर में, कहियो हम ही मर जाब। रहते मर्दवा वो अपने दोसर बियाह कऽ कऽ की हम करू कह गए रे। छोड़बा रे, कथी खेले छी एहन गन्हाय हम? हाँ गे, दुनू के दुनू बेरा बेरी बम छोड़ रहल है। ओहि बम पर हम उड़ जाब, उड़ जाब हम। की हम रे, एते बड़का मिसाइल नहीं छोड़ना, हम उड़ जाब। या, बाप रे, आ दुनू के दुनू हम छु अंगना में। आ तू, हम नहीं रहबो, मर जाब हम एहन गाना सुन सुन कऽ। बोला। गाल घुमल के कोरा। ना, हमरा पाँच जान लगैया। बुझा जार गेलै ने, पानि से पहिले जार लगलै। केहन के केहन है? हमरा गेल ना, खाली पदेबे केला। बुझा, बिना हगले तऽ किस किस के पतली ही है। चल चल, दुनू के दुनू रे सरवा। की बाबू रे, नहीं करना बेटा। बेटा के भात आनि दे, भात, दूध आनि दे, दूध। ना। हमरा खेबा? हमरा ना। हमरा नहीं खेबा? आँय? कुलकुला। छाती के बाती हम तोड़ देबै कुरकुरा के नाम लेला त। आँय? बाप कहे डॉक्टर से देखाब आ त हम डॉक्टर के फोन के कोना कुरकुरा खायत कुरकुरा। Excuse me, excuse me, doctor Lakhisarai speaking. Coming, doctor Lakhisarai coming. Doctor साहब आबि गेलियै? Yes yes yes. देखियौ ने कनी ई बच्चा सबके, बड परेशान छी एकरा दुनू से हम। की ये कहै छी? दोनों बच्चा आपका रो रहा है? हाँ, ये दोनों का क्या हुआ है? हमको नहीं पता क्या हुआ है। शांत रहिए। ले जाला दिला। My God, अरे ये कैसा बच्चा है, गाली देता है? हमको चेक करने देगा तब ना हमको बीमारी के बारे में पता चलेगा। हमरा तऽ मानबे नहि करे, बापो के नहि माने कुछो बात। तऽ कथी कहै छी हमरा? बाबू, शांत रहिए। Oh my God, disgusting, so very bad. Oh my God, shit, ये क्या बोलता है? This is so very bad boy. ये क्या बोला? गाली दिया। ओ शिट हे, तुम कितना इडियट बच्चा है, हरा संग है बिल्कुल ही। डॉक्टर के पता। Excuse me madam, ये बच्चा को क्या खिलाती हैं आप? अरे, घर के कुछ नहीं खाए है, दाल भात दूध रोटी नहीं खाए है। खाली दुकान दौरी के बिस्कुट, कुरकुरे फुरकुरे, मामा भुजिया, कथी कहे, भर पेट मोटू पतलू ई सब खाए है। Oh my God, so very bad, so very bad. Excuse me, इसको मारिएगा नहीं। अरे, इसको पेट में ना कब्जी हो गया है। कब्जी? मल पकड़ लिया है बाहरी सामान खाने से। ये जो कुरकुरे खिलाती हैं, ये जो मोटू पतलू खिलाती हैं, वो क्या कहता है, वो जो भर पेट सब। ये वो जो भी है, वो सब खिलाती है। इसको मल पकड़ लिया है, कब्जियत हो गया है। डॉक्टर साहब के ना की होता है? हमरा बुते नहीं खाए भात रोटी, कनिको न, कनिको नहीं खाए। परेशान छी काल्हे से हम कहि देखिए इसको ना हमको ओ अरे कितना शैतान बच्चा है अरे ये टूट जाएगा बाबा ये ईयरफोन है इयरफोन है हाँ अरे चेक करे वाला आला ने हां वही है आला है इसको हम सुई अगले बुआ के दबाया अरे अरे बुआ के दबाया बेटा बेटा शांत रहो बेटा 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 ओ my God बेटा बेटा अरे चल ओ my God बेटा oh my God oh my God सुई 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 गड़ गया oh my God oh my God सीधो so very bad so very bad कैसा हरा संग बच्चा है कैसा हरा संग जन्म दिया आपने my God oh my God मेरा सामान सामान संभालो मेरा संभालो मैडम मेरा सो वेरी बैड कैसा हरा संग बच्चा सब हमको पाला है। बाप बनले आयल चल कना चल के बल बाप बनले आयल छलै। हां कना चल के बेटा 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 बलिया के लिए ना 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 हे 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 ना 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 मलिए कुमार रे मलिए कुमार केना के एकरा दुनू के पैतवाल हम करबै कहत गदैया गदैया अरे बेटा रे की तोरा तोरे बाप ने जन्मेलका आय तोरा तोरे बाप ने जन्म देलका उ त तू यहाँ जानबी ना हमर बाप जन्मेल के की के हाँ बुझो